नमस्कार, प्रणाम, सब गोटे के स्वागत करै छी अहाँ सबके एकटा फेरसँ नया ब्लॉगमे। मित्र लोकनि, आइ हम अहाँ सबके बतबऽ वाला छी कि मिथिला रोजगार योजना जे बीचमे अखन 30 अप्रैल के जे छलै, ओहिमे की की व्यवस्था छलै और की की बच्चा सबके सुविधा भेटलै और की जे सब बेरोजगार छथि ओकरा सबके की की फायदा भेटतनि, तऽ ओहि पर जे छै विशेष रूपसँ एहि ब्लॉगमे हम चर्चा करब। तऽ अहाँ सब अगर ई चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब और फेसबुक पर देखै छी तऽ फेसबुकके फॉलो कऽ लेब। तऽ चलू बिना देरी किए हम अहाँ सबके ई ब्लॉगके देखबै छी। और 100% बहुत सारे बच्चे को लाभ मिलेगा। और ये इंटरव्यू देखिए क्या होता है, अगर हम जॉब के लिए कहीं दिल्ली बॉम्बे कहीं पे जाते हैं, वहाँ पे जाने के बाद सिक्योर नहीं है हमको जॉब मिलेगा ही मिलेगा, लेकिन ये अपने ही क्षेत्र में अपने घर में एक इंटरव्यू हो रहा है, यहाँ पे अगर सेलेक्ट हो रहा है तो एक बहुत बड़ी अपॉर्चुनिटी है अपने बच्चों के लिए। और आगे भी इस तरह का प्रयत्न किया जाएगा और निरंतर ये लाभ मिलेगा। मैं डॉक्टर प्रमोद कुमार झा, भारत मिशन बार हमको 2020 में श्रेष्ठ जन और नागेंद्र झा स्टेडियम में उपस्थित अभिभावकगण, छात्रगण और जतेक व्यक्ति एहिठाम उपस्थित छी सबके मिथिला रोजगार योजना में से आबि चुकल छी दरभंगा में और दरभंगा से जे छै से एहिठाम अहाँके हम देखा रहल छी। और ई सब देख सकै छी अहाँ जे कि बहुत बढ़िआँ एहिठमका बच्चाके लेल ई जे छै से अवसर छै और बहुतो कंपनी एहिठाम आबि कऽ जे छै से अपन रोजगारमे जे छै से सक्षम छै। तऽ वैकेंसी छै से देखे देलखिन हेँ और एहिठाम जे भी बच्चा अपन अप्लाई करथिन, यदि हुनका सेलेक्ट कयल जाइ छनि तऽ अपन जे छै से हुनका भेजल जेतनि जे पोस्ट पर ओ अपना पोस्टके लेल चयनित हेता। तऽ अहाँ से अहाँके एहिठामका जे छै से माहौल छै, एहिठामका जे छै से ई मेलाके जे छै से एहन छै। हमहूँ सब आयल छलहुँ, हमर चाचा जी छै से हिनकर कमिटीके मेम्बर छथिन सब। तऽ अहाँ सब यदि अहाँ सबके जे छै से हम अहाँके देखा रहल छी तऽ केहन लागि रहल अइ अहाँ सबके। तऽ देखियौ जेनाकि मिथिलाके युवाके लेल, नया पढ़ल लिखल यूथके लेल ई बहुत बड़का अपॉर्चुनिटी छै, ताहिमे जरूर भाग लिअ। आब अहाँ सबके जे छै से हिनका देखियौ संदीप जी की कहलखिन। बिहार के दूसरे यूनिवर्सिटी के और दूसरे कॉलेज के छात्र भी इस निःशुल्क सेवा का फायदा उठा सकते हैं। और यह प्रोग्राम अगर अच्छा हम लोग का अनुभव अच्छा होता है और अगर आप लोगों का अगर मान लीजिए विचार होगा तो हम लोग इसको मैथिली समन्वय समिति में एनुअल इवेंट करेंगे और हर साल इस तरह का प्रोग्राम हम लोग आयोजित करेंगे। शिवानंद जी से निवेदन करबनि जे पंडाल में जो रोजगार युवा हैं, बेरोजगार युवा नहीं, ये यहाँ पे एचआर तो है ही, साथ में जो जो ऑफिस बेरर्स हैं डिफरेंट डिफरेंट कंपनीज के वो भी आए हैं। यहाँ पे इस टाइप के प्रोग्राम्स में क्या होता है, जो भी इंटरेस्टेड कैंडिडेट होते हैं वो अपना रिज्यूम देते हैं, उस रिज्यूम को कलेक्ट किया जाता है और फिर मतलब उपयुक्त जगह पे उनको फिर से इंटरव्यू के लिए, फाइनल इंटरव्यू के लिए बुलाया जाता है। हाँ, तो ये भी एक नया पहला कार्यक्रम हुआ है और इससे भी हम लोग, इससे भी अनुभव हम लोग ले रहे हैं और अगले कार्यक्रम में हम लोग चाहेंगे जो और भी बेहद ढंग से हो। यहाँ पे जो कॉन्वेंशनल इंटरव्यू होता है, मेला में इंटरव्यू नहीं होता है। यहाँ पे क्या है ना, आप डेटा कलेक्ट कर लेते हैं, वहाँ पे एक उनका एटीट्यूड, एक बॉडी लैंग्वेज देख लेते हैं, शॉर्टलिस्ट कर लेते हैं और फिर फाइनल इंटरव्यू के लिए। आदरणीय अध्यक्ष महोदय, कुछ युवाओं से जो बात हुई, अध्यक्ष महोदय, बहुत कम पैकेज पे कुछ कंपनियां आई हैं जो दूसरे राज्यों में जाके वो पैकेज दे रही है, तो क्या आने वाले समय में इससे बेहतर पैकेज? देखिए, अभी यहाँ पे जो अधिक छात्र छात्राएं हैं वो बेसिकली फ्रेशर्स हैं, फ्रेशर्स हैं। तो अभी फ्रेशर्स को और अगर मान लीजिए नॉन टेक्निकल, कमल जी अध्यक्ष महोदय, तो अगर मान लीजिए अपने जगह रहिए कि नहीं मंच पर 20,000 के अंदर आता है तो कोई बुरा नहीं है। अगर शुरुआती तौर पर इन पे अनुभव प्राप्त करें और भी टेक्निकल स्किल वो अचीव करें, फिर उनको अपने आप फ़ायदा होगा। दूसरी बात है कि अगर जिसमें इस रोजगार मेला में जिन जिन छात्र छात्राओं को प्रॉपर जॉब नहीं मिला है, हम लोग फिर से हम लोग रोजगार मेला कर रहे हैं, फिर उसको भी वो सम्मिलित हो सकते हैं। ठीक है ना? ठीक है। आपका सर शुभ नाम से? मैं doctor Sandeep Jha, I am chairman of Sandeep university और मैथिली समन्वय समिति का संरक्षक हूँ। और हम चाहते हैं आप अपने व्यूअर्स तक ये संदेश को पहुँचाएँ और इस रोजगार मेला का अधिक से अधिक फ़ायदा उठाएँ। और अगर कुछ संदेश रहेगा तो आप हमें तक पहुँचाएँ, जो हम अगले रोजगार मेला का जब फॉर्मेट बनाएंगे तो उस चीज़ को हम लोग ध्यान रखेंगे। यह पूर्णतः निःशुल्क सेवा है। नंबर दे दिया। देखिए आपने जैसा कि सर अपना इंटरव्यू दिया तऽ जेनाकि अहाँ सब देख सकै छी कि आब मिथिला मिरर के ई स्नेहा जी जे छै से अपन रिपोर्टिंग करैके लेल आबि चुकल छथिन डॉक्टर संदीप जी के साथ। हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन दरभंगा के एल.एन.एम.यू जे कैंपस छै ताहिमे नागेन्द्र झा स्टेडियम मे छी और बतेने रही जे 30 तारीख के एतऽ रोजगार मेला होयवला छै मैथिली समन्वय समिति पावर्ड बाय संदीप यूनिवर्सिटी। और एखन संदीप यूनिवर्सिटी के चेयरमैन डॉक्टर संदीप झा हमरा सब संगे छथि। बात करब सर, केहन छै आजुक दिन? आइ जे अहाँ एतेक बड़का एकटा बेड़ा उठेने रहियै जे पलायन छै मिथिलासँ और बिहारसँ, सबसँ बड़का इशू छै, एहिके प्रति जे अहाँके एकटा कदम। देखियौ, मैथिल समन्वय समिति निर्माण कालसँ एहन सब एजेंडाके उठबैत आयल अछि जेकि मिथिलाके बड प्रॉब्लम छै। एहिसँ पहिले हमसब 4टा सफल बड़ देख सकै छी एहिठाम जे छै से संदीप यूनिवर्सिटी के चेयरमैन डॉक्टर संदीप जी जे छै से और अपन मिथिला मिरर के मीडिया स्नेहा झा सेहो छथि और एहिठाम जे छै से हुनकर इंटरव्यू लऽ रहल छथि। नया इशूके लऽ कऽ तऽ हमसब विचार केलहुँ जे बेरोजगारी मिथिलाके सबसँ पैघ समस्या छै, किएक ने एहि एजेंडाके एहिमे एड्रेस एड्रेस आब इंटरव्यू सब भेलाके बाद जे छै से अपने संदीप जी जे छै से सब जतेक भी कमिटीके मेम्बर छथिन ओकरा सबके साथमे जतेक भी कंपनी आयल छै ओकरा सबके साथ जाकऽ एकटा अपन निरीक्षण कऽ रहल छथिन, देख रहल छथिन, समझ रहल छथिन। ई सब जे छै से हम अहाँके देखा रहल छी। सब स्टॉल के देख देख कऽ टपारिया टूल्स, सुकमा ग्रुप एवं प्रकारे जतेक सारा कंपनी सब छै ई पूरा ई तरह से स्टॉल हम अहाँके देखा रहल छी। जेनाकि देख सकै छी अहाँ चारू तरफ हर कंपनी के डिपार्टमेंट वाइज मंच छै। तो जेनाकि अहाँ सब देख सकै छियै सबटा स्टॉल पर जाकऽ खुदसँ निरीक्षण में छथिन डॉक्टर संदीप झा जी के संग पूरा संस्थापक के टीम। तो अहाँ सबके ई मिथिला रोजगार योजना केहन लागल जरूर बताउ कमेंट में। और ई जे जगह छै से एतऽ जे रहनिहार छथि हुनका सबके जरूर पता हेतनि। ओना हम बता दी मिथिला यूनिवर्सिटी एल.एन.एम.यू के अंदर में जे श्यामा माई मंदिर के स्थान छनि, प्रांगण छनि, ओहिके अंदरे में ई आयोजन राखल गेल छल। तो आइ के मिथिला रोजगार योजना के ब्लॉग में एतबे, फेर अहाँ सबके मिलब अगला नया ब्लॉग में। तो ताबे तक के लेल अहाँ सब हमरा विदा दिअ।